मेरा पिया घर आया ओ राम जी, मेरा पिया घर आया ओ राम जी। अरे वाह, ई फूल कतेक नीक लागै छै। सबके कुरिया दै छै, पानि धऽ देबै तऽ आओर बड़का बड़का फूल, तभी तऽ छोटा छोटा फूल छै। मेरा पिया घर आया ओ राम। आ, आ माय के छी यौ? बताउ बताउ, हम के छी? के माय के हमरे पसंद छी के माय के? बताउ बताउ, के छी हम? के माय के ई केकर हाथ है? नहीं हमरा पता है के छी। हना आँय? ना ये छोड़ू ना हमरा। ए बुझू ना, बुझू ना, के छी हम? के माय के यो हम नहीं पसंद छी। हम ढोरवा छी। के माय के ठोरवा है यो? हाँ। बाप, ओते दिन पर एलियै त हम केना पहचानब? कहाँ रहै छी? आँय? हमरा तऽ जी उड़ि गेल कि के हमरा एना पकड़ि लेलक। अरे बाप रे, दोसर के रहतै? आ दोसरा आदमी हाथो मारे के जे कोशिश करतै तऽ ओकरा हाथ के काटि देबै खुरपी से। ई तऽ हमरा पता है कि हमरा लेल अहाँ कुछो कर सकलियै। हाँ। तऽ और सब सुनाउ, केना अयली? आँय, सोचलियै कि कन जाइ छी भौजी से भेंट कऽ अबे। बुझली? आ मन पड़ि गेलै ने तें दुआरे। चलू ठीक करली कि चलि एली। हाँ। भौजी से भेंट करऽ जे एलियै हन तऽ भौजी अगना में न छै तऽ अहाँ अगना में न जैती। अरे बाप रे, जान के किया अनजान बनै छी? अरे भौजी तऽ एकटा बहाना है। ओ, बुझलियै? हाँ, ओ तऽ हम बुझबे करै छी। हमरा पूरा ठेकाना तऽ यहाँ पर न रहै है। अच्छा, हमरा पर बड़ ठिकाना रहै ना? हाँ। तऽ ठीक है, एक दिन में एक बार का चलि आयल करब। हाँ, अरे बाप रे। की होइया? अरे यहाँ जहिया जहिया ई बात कहै छी कि एक बेर का चलि आबी, बुझली? हाँ। तऽ मन तऽ हमरा कहैया कि हमेशा यहाँ के नजदीक में रहती। हमेशा क्या रहबै? हाँ। काम काज करब, एते बड़का भेली। लेकिन बाबू हमरा जे कोनो न कोनो काम अढ़ा दैया, कखनो भैंसी में भेज दैया, कखनी बकरी में भेज दैया, तें दुआरे नहि आ पबै छी तऽ हम। आब कमाई खटाबै वाला भेली तऽ काम धंधा करबै, कमेबै खटेबै। हाँ। कि कथी अहाँ रहै छी सब पर ध्यान दैत घुमैत रहै छी, बिना मतलब के बौआइत रहै छी। तऽ ठीक है, तऽ अहाँके बाबू कहिया काम करऽ ले तऽ काज करू। सुन ना। हाँ। तऽ कहिया विचार केलियै यहाँ जे हाँ तऽ जानै छै कि हम कहिया से यहाँ से हम प्यार कऽ रहली हन। हाँ, हमरा पता छै कि अहाँ हाँ। 6-7 साल से हमरे से प्यार करै छी। चल। 6-7 साल नहि, 10 साल पुरि गेलै। हाँ, चल। बुझलियै? हाँ। आ दिल के जे केना केना का कंट्रोल कऽ के रखने छी, कखनो का दिल मचलि जाइ है। हाँ, बुझली? हाँ। करेजा दहलि जाइ है, दोसरा के देखै छियै तऽ सिहनता नहि। कथी ला दोसरा के देख के सिहनता लागि जाय? कथी देखै छियै दोसरा में से? कथी भऽ जाय? सोचैत रहै छै कि हमरो संगे जे रहितै अहाँ। तऽ अयबे करै छी, हम मिलबे करै छी, तऽ संगे नहि रहै छी तऽ की हम विदेश रहै छी, अहाँ रहै छी? तऽ हमरा बारेमे की विचार केलियै हन? अहाँ के बारे में हम की विचार करब? अहाँ के बारे में तऽ नीके विचार कहब। हाँ। कि आप कमाओ खटाओ, देखै छी अहाँ से छोट छोट बाल बच्चा भऽ गेलै, आदमी सबके बाहर जाइ छै, नीक कपड़ा पहिनै छै, बढ़िआँ से पैसा कौड़ी कमाइ छै, तऽ हम तऽ नीके विचार नहि अहाँके देब। तऽ चलू ने, आइ जे घरे खेसारीके साग बनलै हन तऽ कहलियै जे अहाँ जे रहितियै हाँ। तऽ खेसारीके साग बड़ा नीक से खैतियै। हमरा खेसारी के साग नहीं नीक लागे, हमरा मुर्गा के टांग नीक लागे। मुर्गा के टांग? हाँ। अरे यहाँ खाली एक बेर ऑर्डर कऽ दियौ, ओहि मुर्गी के कटा कऽ आ ओकरा तेल में फ्राई कऽ देबै, मसाला में धऽ कऽ भूज देबै, बुझलियै? पाइ तऽ अब एकोटा जेबी में है ना, हम ऑर्डर अहाँ के कथी करू? बाप रे रे, पाइ के कोन कमी है? बाबू के एते संपत्ति है कि अहाँ खातिर लुटा देबै। हाँ। बेच देबै। अच्छा, बाबू बुझलियै? के संपत्ति छै, बाबू के छै, अहाँ के नहीं छै जे लुटा देबै। हैं? हम नीक जकाँ पैसा कौड़ी कमाओ, शादी ब्याह करू, अपन घर परिवार बसाओ, देखू। अरे आगे के- वएह तऽ विचार कऽ रहलियै हन। कथी बुझलियै? विचार करै छी अहाँ सब? कहियो कहियो का मन में खटक जाइ है बात जे यहाँ के हम केना का खोल का कही कोनो ताइ बात। कहू जे कैला मन में रखने छी? कोई बात रहै छै तऽ कोई कहि दै छै, साफ साफ बता दै छै। मन में रखा से कोनो समस्या के समाधान भऽ जाइ छै? ओहे ई मतलब की होइ छै? बंधन दिलों के बंधन ये नाते दिलों के नाते। सब दिन के जो कर रही गेलै, सब दिन के शरत जोकर नहीं है, हम कहलिए कि दुनू आदमी के गठजोड़ जे भ जैतै ना। हाँ। तऽ बस। मतलब शादी? शादी। शादी ला कहै छै यहाँ? हाँ। से केना भऽ शादी सकैए? कैतियै आ धिया पुता होइतै, नीक जकाँ अपन परिवार जे है दनदनाइत रहितै। अच्छा चलू, अहाँ जे कहै छियै शादी हेतै, तऽ मान लियौ कि हम अहाँ से शादी कैये लेली। हाँ। हाँ, हम जहाँ से शादी कैये लेली। हाँ। तऽ रहबो करब तऽ रहब केना अहाँ पर? अहाँ तऽ नहि पैसा कौड़ी कमाइ छियै, नहि कोनो काम धंधा करै छियै, नहि कोनो बिजनेस छै अहाँके, तऽ कोना रहब? बाप रे, दुइये दिन में भागि जायब हम। एते छोटका बात? शादी करब। रे, अहाँ के खातिर तऽ हम जमीन में दे सीमेंट वाला, बुझलियै? मिस्त्री के संगे ढलाई करबै, घर के जोड़ैया करबै। रुपैआ के कोन चिंता करै छियै? ठीक छै, तऽ आरो अच्छा बात। नहि जाउ, कमाउ नीक जकाँ। जेना खेत में बरद बहै है का, तहिना हम बहबै बरद तऽ मालना। कहिया कहिया जेबै कमाइ? जहिया बुढ़ा जेबै बियाह भऽ तहिया। जेतै यहाँ से तहिया। पहिले कमाउ अच्छा से, तब बियाह करब। बियाह से पहिले नहि ने हम कमा सकै छियै। तऽ बियाह से पहिले अहाँ कमा नहि सकलियै आ ओहिसँ पहिले हम बियाह कऽ नहि सकलियै। से केना बात होतै? जे- रे, अहाँ एक बेर हमरा दिल में आके देखियौ, हासिल भऽ के देखियौ आ देखियौ हम की की कऽ दै छियै से। ओना नहि होइ छै। अहाँ हे। अहाँ कमा कऽ देखियौ, तब हम की बियाह कऽ लेब अहाँ से। अरे, चलू। तुरंत घर बना देबै, शौचालय बना देबै अहाँके, बुझली? आ तकर बाद जे है पंखा लगा देबै ओहि घरमे, एसी अच्छा, आ लगतै। सुनियौ, आ बाल बच्चा जे दूटा हैत तऽ ओकरा पढ़ेबै लिखेबै, कतऽ से पूर्ति करबै, से पहिले बताउ तऽ। सब पढ़तै ने। सब ओकरा पढ़तै। प्राइवेट स्कूल में लिखेबै। अरे बाप रे, नाम सरकारी स्कूल से ने प्राइवेट के सपना अहाँ देखै छियै। कमाइ छै किछो नहि। छी कि बियाह करबै तब जाके हनीमून मनेबै हुल उलू में जाकऽ। अरे वाह, हाँ। दूगो धिया पुता रखबै। एकटा के नाम ढोरिया रखबै, लड़का के, आ लड़की होतै तऽ हरहारा रखबै। हरहारे नाम रखबै? हाँ। बाप रे, बहुते बड़का सपना अहाँ सजा के रखले छियै ना। हाँ, बुझली? चलू। बुधनी। मन सपना हम देखने छी। गे। हाँ मैया, आइ पुछियौ। गे। हाँ। तू एतऽ बैसल छही? तऽ की करियै, खाली आब घरे रहियै। मेहमान आयल छथुन, कखन से बैसल गेलै गे? छथुन। हँ। आ गेलै? हँ, कहै छथिन कि लऽ जेबै, नहि मानथुन। कहलियै रहै दियौ अखन, तऽ कहै छथिन नहि, हम बिदागरी करबऽ ला एलियै, लऽ जेबै, मेहमान लऽ जैथुन। आब बुझलिही? लऽ जाय दही, जेबे नहि करबै तऽ लऽ कतऽ से जेतै? केना नहि जेबही? हम लेमान नहि जेबै। कहै छथिन जाय लए तऽ। डार्लिंग, यहाँ पर क्या कर रही हो? हाय डार्लिंग। बाप रे, अरे हम ई की देख रहली हँ रे? रे, जे सीना के हमरा सीना में सटे के छलै, जे सीना उ गोरका के सीना में सटि रहलै हन। बाप रे बाप रे, सीन देखे से पहिले हम मरि किया नहि गेली? आइ आइ सीन एहन के सेट केलक से नहि जानि। हम जे रहितियै तऽ सीन के किन्नौ नहि सेट करे दितियै। ई जरूर जे दीमाना जी के काम है, जरूर देख दे, पहिले बात के सच करे दे। वाह डार्लिंग। हाँ। अब बहुत दिन तुम यहाँ पे रह गई, ठीक है? अब तुमको घर चला। मम्मी बोली है कि जल्दी से बिदागरी करा करके ले आओ, ठीक है? माँ। ये जोकर कौन है? बस यही गांव का ही है, घूमने आया था तो बैठिया मेरे पास में और अच्छा। बोलने लगा कि ये हो, तो थोड़ा इसका बात सुनने में हमको इंटरेस्ट लगा, अच्छा मजा आया। क्या तुम ये जोकर तोकर के चक्कर में, जाहिल गवार के चक्कर में ए! पीछे तो पड़ी रहती हो? खामोश, खामोश, खामोश। अरे, पगला गए हो? पगला नहीं गया है। तुम हमको जो है छोटा मोटा आदमी काहे बोला रे? काहे बोला? मैं ढोनापुर का ढोरमा हूँ, समझा कि नहीं समझा? अच्छा। हाँ। जमींदार घर के बेटा हो? जमींदार नहीं, पूंजी पंखा वाला घर के है मैं। अरे, तुमसे हम हाँ। पंगा नहीं लेना, ठीक है? हमारा पिताजी दो बार जो वार्ड नंबर में जीता है, दो बार। अच्छा। एक बार की बात नहीं है। एक्स वार्ड नंबर के बेटा हो? वार्ड नंबर के बेटा हूँ मैं। अच्छा चलो, वो तो वार्ड हार गया नंबर ना? 13। हार गया ना, जीता नहीं ना है? नहीं। तो फिर? जीता नहीं। ओ सर, सर, जल्दी कीजिए ना। चलते हैं ड्राइवर। अहाँ एना कैला करै चलिए ना छियै? जल्दी से। अभी लो, गाड़ी को थोड़ा साफ कर दो। कपड़ा मार दिए हैं हम। मार दिए है ना? हाँ। ए सर, अरे जल्दी- ड्राइवर, कितना बकबक कुत्ते के तरह करो, शांत रहो ना। अरे अरे साहब, कितना दीजिए देर ना हो पैसा, गया? हम लोग जाते हैं। शांत रहो, बिदागरी होगा तब ना चलोगे। हाँ, ठीक है, ठीक शांत ठीक, रहो। ठीक, जल्दी ठीक, कीजिए, शाम पर आ जा रहा है। आइ ढोर बाबू, उस्ताद, देखिएगा। हाँ। एना कैला बजै छियै? अरे, ना कहे नहीं बोलेगा, कहे नहीं बोलेगा। ये हमारे सामने में जो है, ये लड़का जो है, इसको छू दिया। आ, लड़का नहि छै हमर। कलेजा से सटा लिया। आइ सुनू न ढोरबा बौआ, ये हमर दामाद छै, ई बेटी छै। ये दामाद हुआ, ये बेटी? हँ, दुनू के बियाह भेल छै ने, आब तऽ दुनू एक न भऽ गेलै। बाप रे बाप रे, हम तो बर्बाद भ गेली रे, हम कहूँ के नहीं रहली रे बाप। ई बात जे हम पहले सोचने रहती आ विचारने रहती, एकरा बारे में बात हम जानने रहती तो ई जे दिन देखे के नहीं भेटी। डार्लिंग। बाप रे बाप। ये क्या बोल रहा है? हम दोनों को देख के पागल की तरह कर रहा है। पता नहीं। पागल के तरह नहीं नहीं कर जानती। रहा हूँ, समझा क्या? क्या हुआ? हैं? तुमको ये क्या बात हुआ? जब हम पहले जानता कि इसका शादी शुदा हो गया है तो मैं 4 बरस इसके पीछे नहीं गमाता। ए बेवकूफ, ये हमारा पत्नी है, समझा? और पिछले साल इसके साथ हमारा इसका शादी हो गया है। बचिया अरे छै हमर आँय। देखिए सरकार। एक हम बात बताना चाहते हैं, शादीशुदा औरत के मांग में सिंदूर होना चाहिए ना। बौआ, अहाँ नहि जानै छियै, आइ काल्हि फैशन भऽ गेलैया। एतऽ तक सिन्दूर आब के लगबै छै? ओहो एतना लगबै छै तऽ भीतरमे जे पता नहि चले। बिन्दी नहि लगबै छै लोग, एहन ड्रेस पहिरै छै लोग। आब के ओना रहै छै? आ साड़ी की भेलै हैं? साड़ियो तऽ कम से कम पहिनती कै। साड़ी किया पहिनतै? नहिरामे छै, अपन अहिना छै। अरे, हम ही इसको बोले थे कि नैहर में जा रही हो तो छोटा ही कपड़ा पहनना, ठीक है? बाकी अब जाएगी ना ससुराल तो अब साड़ी में जाएगी। इसको अच्छा। लेने के लिए आए हैं। हमर चलो। दमाद केहन मॉडल बाप छै। रे। सर, चलिए ना, रे, ई लेट हो जमाना जाएगा। के की भऽ गेलै रे हो रहा, हो रहा। बा? चलो बेबी। सर, चलिए ना। लोक अपन परंपरा वाला चीजो पहनना छोड़ देलकै, रीति रिवाज के सेहो छोड़ देलकै। अरे, तुम उसका ठीका ले रखा है क्या? अहाँ ठीका नहि ठीका ले ले छियै ना जे रखा है? बजै छियै? अपना काम से मजदूरी करो, जाओ उधर घास अपन छीलो। काज करू गा अहाँ। घास। जब तुमको शादी हुआ तो हमको पहले काहे नहीं बताया हैं? हमको धोखा दे दिया तुम। अरे, क्या बोल रहा है? पागल है क्या? क्या पागल बोल रहा है, पता नहीं। चलिए ना आप। लड़की भी ना प्यार को सीरियस लेती है, 100 में से 90% धोखा देती है। अरे पागल, ऐसे ही पागल होते रहोगे। चलो ए, चल। चलो चलो, चलिए चलिए, लेट हो रहा है, लेट हो रहा है, चलिए। बड नीक मेरे केलियै। दिल को जुकाम पहुंचा कर तुम ठीक नहीं किया है। तू पिया घर में ठीक से नहीं रहेगा। बाप रे बाप रे, कते सपना देखली, कते अरमान रहा हमरा मन में जे शादी करबै, एतऽ हनीमून मनेबै, एना धिया पुता होतै, आ से हमरा जे है सब पर पानी फेर गेल। हयो, जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला, जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।